सकते हैं सर, लेट हो गया था, लेकिन कहते हैं ना सॉरी, कल से टाइम से आ जाऊंगी। जी सर जी, टाइम से पहले ही आ जाऊंगी मैं। अरे हाँ बाबा, कहीं ना, ठीक है, रखती हूँ, बाय सर, बाय। ये दैया के दैया। तऽ घर के घर वाली है ये। हो ये ठीके कहलियै। आइए आ। केना मर्दा बना है, जींस पहनले है, शर्ट पहनले है। ये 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 चोरापट्टी वाली। के वो ब्रह्मपुर वाला, छतरपुर वाली है की है बात? मतलब पहिले देखे छलियै तऽ टकबो करै छलियै, आब तऽ जेना बुझाइ है कि कते बड़का हाँ। अहाँके गुमान भऽ गेलक, हमरा देखै छी तऽ अरे। मुँह टेढ़ करै छी। एहन कोई बात नहीं छै। पहले बात ये है कि फ्री रहै छलियै हम, लेकिन अब जब से हमरा सरकारी नौकरी भेलै टीचर के, तब से हम मतलब बिजी भऽ गेलियै, ताहि दुआरे केकरो भी टाइम नहीं दे पाबै छियै ना। आ ये चोरापट्टी वाली तऽ पहिले साड़ी पहिने छलियै, अभी जीन्स आ शर्ट मर्दा वाला पहिर लै छियै। हाँ, कियाकि पहिले साड़ी पहिन के घर में रहै छलियै, लेकिन आब हमरा पढ़ाबे जाय के रहै है के स्कूल, ठीक छै ना, टीचर छियै ना, आब तऽ कनि हाई फाई में तऽ रहना बनै छै। सरकारी नौकरी अहीं के लागल है ना ओहि टीचर में ना? हाँ, सरकारी हाँ। नौकरी वाली। आइए स्कूल में तऽ बहुते मर्दावा सब हैत। हाँ, रहता है। तऽ अहाँ घोघ नहि तारै छियै? और तो अरे मैं भला वहाँ घोघ क्यों तानू? हाँ, कौन वहाँ मेरा ससुर भैंसुर जो वहाँ मैं घूंघट काटने जाऊँ? गे बस दैया ऐसे गे रहती हूँ, सबके दैया। साथ फ्रेंडली बात करती हूँ। आइए क्या तऽ है? ओते मर्दावा में गाँव में केना नीक लागैत हैत ये? अरे अच्छा लगता है सबके साथ बातें करना, बैठना, उठना, चाय नाश्ता बड़ी अच्छा लगता रहता है। अच्छा। अरे आप लोग जाने उसका मतलब क्या जानेंगे? हाँ? आइए चोरापट्टी वाली, तब पर ओढ़नी किया नहीं डालै छियै? क्या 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 क्या, ये कौन सा वाहियात बातें हैं? इस कपड़ा पे ओढ़नी अच्छा लगेगा, दुपट्टा अच्छा लगेगा इस पे? हाँ। गई दैया, ये हम सब तऽ साड़ी पहन के जा छियै, आ कनका मुँह उघारू जाइत रहै तऽ लाज लगैत रहै छै केना गाँव में चलू, आ यहाँ ई जीन्स पैंट पहन के जे चलै छियै से ढोरबा बुआ नहि कुछो कहैया? ना, वो क्यों कुछ कहेगा? आ उ आ ढोरबा के बाबू जे चुनाल चाचा छथिन से? अरे भला वो भी क्यों कुछ कहेगा? दोनों देखो, मेरा ससुर और मेरे पति मेरे ही कमाया हुआ पैसा पे पलते हैं, तो भला वो मुझे क्यों कुछ कहेगा? आइए। अरे भला ऊपर से जो मैं कहती हूँ वही करते हैं, घर का जितना भी काम धंधा होता है सब दोनों ही मिलकर करते हैं, बाप बेटा। तऽ ऐसी रहै छै ओतऽ अगनो में? अरे आंगन में तो इससे भी हाफ पैंट पहन कर रहती हूँ, क्योंकि गर्मी है ना, इससे छोटा कपड़ा पहन कर रहती हूँ। अरे मुझे उतना टाइम नहीं, मैं चलती हूँ, ठीक है, फिर वहाँ से कहीं घूमने भी जाना है घर जाकर। गे दैया गे दैया, आइए लछतरपुर वाली। हाँ, ये केहन दीदी। युग आबि गेल है ये, ससुर के सामने में कोई हाफ पैंट पहन के रहै छै। तऽ से अपना बुझियौ। सबके कनि माथा पर से साड़ी हट जाय है से लाज लगैत रहै है कि केना चलू गांव समाज में। तऽ, आ उ केहन भऽ गेलै। ठीके कहै लोक, जब पैसा आबे लगे है ना तब पैसा आवे पर दुनिया के तेवरे बदल जाए है। लाजो ख्याल आदमी बिसरि जाइ हाँ, है। इज्जत कि प्रतिष्ठा केना सब लाज भूल जाइ ख्याल है। करे के कि केकरा ससुर कहै है भैंसुर ससुर आ से। केकरा कहै है हाँ? भैंसुर। तऽ चलू हटाउ, चलू हटाउ। ओ नौकरी वाली मिलल कनिया, जिंदगी कटैया बड़ बढ़िया। नौकरी वाली मिलल कनिया, जिंदगी कटैया बड़ बढ़िया। ओ हमरा मौगी वाला काम बड़ा नीक लगैया, सारा धुआं बाप के बात हमरा तीत ओरे भाई लगैया। सरवा, बाप के बात तीत लागै छौ तोरा। बपूरा बाप के बाप के बात बात बड़ नीक लागै छौ। हमरा तीत लगैया। कहै छै ने बेटा सब ई बात निकलि गेल। सरकारी वाली जे हमर बहू भेटल हँ तऽ हम तहिया से घर अंगना के सबटा काम काज करै छी, आ हमरा ई काम करे में बड़ नीक लगैया। बढ़िया छौ, सब काम कर, बढ़िया छौ ने। हूँ? आ तू की करै छह? हम तऽ के कभी जल्ला छड़ियाबै छियै, माछ मारै लए जेबै। हाँ, जल्ला में तऽ सरियाब आय, आ जा कऽ जे है डबरा में लगा दियन ताकि गरई फंसते, ओहिमे कबई फंसते। सौरो माछ पे फंसते। हाँ, आ अहिना रौसे फंसा फंसते। फंसा के लाभक आ हमरा बहू के तर तर के दिह खाय ले। हाँ, ताकि हाँ। देह में हुब्बा होतै। अरवा नहीं हाँ। खाली बहू के बात मानता तब ना नौकरी पर जेतै, ताहि दुआरे। तो तऽ हर काम करे तू। हम अपना बहू के की आबै करे? से पहिले जे है पूरा घर अंगना के काम काज कऽ कऽ तैयार भऽ जाइ छै, कियाकि भोजन भोजन सबके बेचारी ठीक छौ, तू कर, आब हम चलियो पोखरि दिस माछ लगबै लटियाइ। जा बीच बीच में लगा दिया डबरा। जत्तो मुना तत्तो लाभ ना दिबे तो आइ से की बहस छौ? बुझा बुझा। बुझा के बुझा के हमर हमर बात जना जे ओकरा पचै नहीं है का खराबी कऽ जाइ है, तेना हेतै बुढ़बा खाओ खाओ कऽ कऽ दौड़ैया, खाओ खाओ कऽ कऽ। आँय बा बियल हम जाइ नौकरिया तऽ की करू? घर अंगना के काज नहि करू हम? भरि थरिया के खाइ छी बना कऽ, आ भरि दिन घर अंगना के काम करै छी, बस मेहनत नहि पड़ै है का, आ तीनों पाल झाड़ कऽ जे घूमै छी का। आँय ई कोनो अधला बात है? नीक ना बात है का? अबैत होते हमर बहू, अबैत होते। आ नहीं जे काम कऽ के रखबै तऽ चारिटा बात कहब। कहाँ गए जी? आँय? क्या कर रहे हो? अभी तो काम धंधा हो ही रहा है। आ गए जी? हाँ। तब तो बड़ थक गए होंगे। कुर्सी ला देते हैं, कुर्सी ला देते हैं। लाइए ना। आई। क्या कहते हैं, काम का प्रेशर ज्यादा रहता है ना। बैठिए। बच्चे लोग बहुत परेशान कर देते हैं। पानी लबै छी, पानी लबै छी। हले थी, हले थी। ठंडा ठंडा ताजा ताजा पानी रे पानी। डार्लिंग, मैसेज आ गया। किनका मैसेज है? सर जी का। अरे वो सर जी रहते हैं, कभी कभी हाय हेलो करते रहते हैं। सोच रहे होंगे पहुंचे कि नहीं घर पे, इसलिए किया अरे होगा। पानी लीजिएगा। ना जी ना, हो गया। ठीक। कहे कुछ नाश्ता उस्ता बनाए कि नहीं? हाँ हाँ, बनाए हैं ना। क्या क्या बनाए अरे हैं? नाश्ता के क्या बात करती हैं अरे, हम तो आपको जो है फेवरेट जो है मंचूरियन वो बना के रखे हुए हैं। मंचूरियन बना के रखे हुए हैं? हाँ हाँ। अरे देर किस बात की, लेकर आइए, नाश्ता कर लेते हैं, क्योंकि भूख लग गया है। तवा पर भूज दिए मंचूरियन को, समझे? हाँ। आपके लिए फेवरेट है ना, इसीलिए। मेरा कितना ख्याल रखते हैं। बुढ़ा कहाँ गया? बुढ़ा? हाँ? बुढ़ा गया है डबरा में तियार लगाने के लिए। अच्छा। हाँ, उसमें कवई फंसेगा, गरई फंसेगा, उसको बना करके बढ़िया से तेल में तैर देंगे। या आपके लिए जो है मसाला करिया के मछली को झोरिया देंगे। हाँ। और तभी आपको देंगे भात पर खाने के लिए। ओ, इतना ख्याल रखते हैं मेरा आप। हाँ। अच्छा, बहुत अच्छी बात। कहे क्या, थोड़ा पैर हाथ जो दबा देते। लेट जाइए, लेट जाइए। मेरा काम ही क्या है, बहू के चरणों में जो है रहना है हमको। ऐं? काहे कि बहू के चरणों में है चारों धाम। काहे ला जाएंगे हम तीरथ धाम? वही तो, बुढ़ा अनाप शनाप बोलता रहता है कभी कभी, उसको समझा कर रखना हमेशा। हम उसको क्योंकि ये समझ घर लेंगे। मेरे ही कमाई से चलता है ना। हाँ, अरे सरकारी नौकरी वाली हम हुए। से तो हम कहते रहते हैं अपना बाबू को हाँ। कि मेरा बहू सरकारी नौकरी वाली है और इस उसको बात तुम से- भूखा नहीं करो। और इस बात से मुझे देखकर गांव की हर औरत जलती है, हर औरत मुझे देखकर जलती है। अरे जलने दीजिए, उसी तरह हम उसको जलाते रहेंगे, मुझे कि नहीं, हम मोमबत्ती की तरह उसको गलाते रहेंगे। आइए लछत्तरपुर वाली। हाँ ये दीदी। पहिले 500 लऽ के जाइ छलियै तऽ एक झोरा सब्जी भरि के लाबै छलियै, आ बुझियौ 1000 में झोरो नहि भरलै से तऽ सहिए कहै कते छथिन। महंगाई भऽ गेलै, हर चीज में बाप रे आगि बाप। लागल है। बाजार में जेना बुझाइ कि लुट्टी से बचि रहल है। ये पुराल दीदी, ये चौरा पट्टी वाली के ससुर है का? हे कक्का, आँय? कक्का। हमरा मुंह में लगैया धक्का, कक्का कहै छी तऽ। बाप रे, केना रे बाप बजै करै छथिन। छी। कोनो बातो जे हिनका कहै छनि तऽ उठै छथिन लड़ेला। कहलियन हाँ। एगो बात कहियन। कोन बात या, बाजू ने। बुरा न ने लगतन? बुरा लागे वाला हेतै बात तऽ हमरा बुरा लागल, आ नीक बात हेतै तऽ हमरा बुरा नहि लागल। ठीक छै। कहलियन हाँ। हिनकरे पुतहु के सरकारी नौकरी छनि? से पूछै के अहाँके की अधिकार, से कहू हमरा। अरे एहि दुआरे कहै छियन हाँ। कि महिला है, महिला जते साड़ी में नीक लागे है, हिनकर पुतहु के देखे छियन हाँ। मर्दाबा नहीं तो जींस पहिर ले, शर्ट पहिर ले, आ मन सर से नहीं करत रहे मर्दाबा सब हाँ, केना हाँ। चले छन रोड पर, एको रति नीक लागे छन। यहाँ कहथिन बेटी पुतहु जते पर्दा में रहे है तते नीक रहे है, आ उ जब पर्दा से बाहर भ जाए है तो ओकर कते इज्जत पर पड़े है। ओकरा नौकरी छै तऽ जेना मन होइ छै तेना अपन पेंट के चलै छै, अपन जींस पेंट के पहिनै आ जैक पेंट के पहिनै। एगो बात कही? हाँ बोलू ने। तो पुतहु सबके है, आ केकर पुतहु ने काम करे है? सबके पुतहु के नौकरी है, सब पुतहु काम आइए करे है। दीदी, आइए अपना सब नहीं जाइ छियै, हम बड़े सब बाजार बाजार हाट नहि जाइ गेलियै। छियै, तऽ की सब अपन जाइ इज्जत छी, उतार के घर में जाइ छियै? ओकरा में अहाँ फैसिलिटी में सकबै हैं? ओकर छै 40,000 तनख्वाह, अहाँके है 40,000 तनख्वाह? ए, हैं? एगो बात सुन लेथिन, आइ जे एते बोलै छथिन ना, हाँ। एक दिन ऐसन होतन कि हिनकर नाक कटि जेतन ना, तहिया कहथिन कि हाँ ये बम्मा वाली, हाँ ये लछत्तरपुर वाली, अहाँ सब ठीके बात कहलियै। हिनका समझाबै दुआरे कहै छथिन कि पुतहु के समझैथिन। तऽ हमरा नाक कटि जेतै? की काम करै छै से हमरा नाक कटि जेतै? की काम करे? जतऽ ई नौकरी पर जाइ छन ओतऽ 10 गो छौड़ा मर्दवा से बतियाइत होतन, 100 कहानी होइत होतन, तऽ हिनका कोनो चीज के जानकारी छन नहि। अरे तुरी के लेडीज घर से निकले है ना हाँ। तखन ते 10 गो छाड़ा मुंसा से बतियाए लगे है। अहाँ सब कनिया आँखि से देखै छी सब? अरे हम सब सुनै छियै, देखै नै छियै। आ गांव समाज में नहीं हल्ला होय है। दीदी चलू बुढ़वा के समझैलो बे समझैलो। से बात। ठीक है, कोई भलाई के दुनिया नहीं है। बाप रे बाप, सबटी हमर बेटा के बहसा देने छै। रोज बेरा चलै छी आ से पुतौआ के शिकायत हमरा कहैया। कखनो नीक बात हमर बेटा नहि सिखेतै। जीन्स पेंट आ टी शर्ट सब नहि पेन्है लए, आ तब ओकरा नीक लागै छै। ई सब लोक के के खराब तऽ लगबे करतै। आ से बहि के कखनो नहि। आब जबै तऽ ओकरा बेटा के एते झाड़बै से हद से फाजुल झाड़बै। गुलाब जैसन बगिया में महक जाला गोरी, अरे कोयल जैसी बगिया में चाहक जाला गोरी। अरे अब आ गए? हाँ, बर्तन धो के आ गए। कह रहे थे कि हम जा रहे हैं, ठीक है? जा रहे हैं? हाँ। अरे कहाँ जा रहे हैं? आखिर हम तुरंत मंचूरियन चढ़ाएंगे और आपको गर्मा गर्म खिलाएंगे मंचूरियन। अरे नहीं, नाश्ता हम सर के साथ कर लेंगे। और बात ये है कि आज रात को ना मुझे हो सकता है तो थोड़ी देर भी हो जाए आने में। अगर ज्यादा देर हो जाएगी ना तो मैं वहीं रह लूंगी, रात को ना आऊंगी, सुबह आऊंगी, ठीक है? क्या कहे? सुबह आज आऊंगी। रात के नहीं आइएगा ना? देखिए ये बात ठीक नहीं हुआ, ये बात ठीक नहीं हुआ। आज जनाना हो के रात के नहीं आएगा तो कितना बड़का बात हो गया। अरे तो क्या हुआ? अकेले हम घर में रहेंगे। देखिए तो अकेले रहेंगे। हाँ, एक दिन की बात है, वैसे भी आपकी पापा है ना। हाँ, लेकिन बता रहे थे कि रात में तो स्कूल नहीं खुला होता है, तो आप रात भर वहाँ क्यों ठहरेंगे? बात ये है कि कुछ मीटिंग है थोड़ा सा, उस मीटिंग के बाद हम जाएंगे सर के साथ डिनर हाँ, करने। डिनर? ठीक है, हाँ, रात को डिनर करने जाएंगे। वो क्या होता है? मतलब खाना खाने, होटल 5 स्टार। बुझिए, घर के हाँ। खाना छोड़ करके आप होटल में खाएंगे? अरे नहीं, वहाँ पे जो होता है ना चिकन चिल्ली टेबल पर कार्टून में घूमते हुए आता है, घूमते हुए। ओ। हाँ, फिर तंदूरी रोटी भी वैसे ही घूमते हुए आता रहता है, बहुत अच्छा लगता है होटल में। सामने में, सामने में घूम के आता है। और बात यह है कि फिर डिनर करने के बाद हो सकता है तो हम लोग जाएंगे वाटर पार्क। वाटर पार्क? हाँ। देखिए देखिए, ये बात ठीक नहीं है, ये बिल्कुल बात ठीक नहीं है। क्यों, क्या हुआ? वाटर पार्क में देखते रहते हैं हाँ। कि मनसा या मौगी दोनों मिल के जो है चड्डी पेर के नहाती रहती है का। हमको बहुत खराब लगता है वो चीज सब, इसीलिए कहते हैं कि आप नहीं जाओ। अरे ऐसा कोई बात नहीं है, हम रात को जाएंगे ना, वैसे कोई देखेगा भी नहीं। हाँ देखिए, आप मेरी जो है कन्या हुई, मैं आपका जो है घोड़ा वाला हुए। मेरी बात मानिए ना, मुझे जाने दीजिए ना बेबी, मैं सोना। तो ठीक है, अपना ख्याल रखिएगा, ठीक समझे? तो मैं जाऊँ? ठीक है, जाइए। ओके, जाओ। Okay, bye bye baby. Bye bye. I love you. I love you. अरे I love you to है, अच्छे से कहो ना। I love you too. Bye, चलते हैं, ठीक है? मेरा इंतजार मत कीजिएगा, बाय बाय। मैं मंचूरियन खा के सो जाऊंगी। ठीक है, खाकर सो जाएगा, बाय। बुझिए बुझिए, कैसी बात कह के मेरी कन्या चली गई। आई वाटर पार्क में जाएगा, सर के साथ नहाएगा। हमको तो बुझाता है कोई बात गड़बड़ नहीं हो जाए, गड़बड़ नहीं हो जाए। बस रुकिए रुकिए, आ गई मैं। आगे छोड़ते हुए आ गई। बहुत क्यूट लग रही हो। Thank you thank you. आ beautiful लग रही हो आज। आप भी कुछ कम नहीं लग रहा है। हाँ। वो तो आप है। भी बहुत स्मार्ट लग रहे हैं, बिल्कुल हीरो की तरह। बोले कपड़ा रख ली हो? हाँ, एक सेट रख लिए हैं। वाटर पार्क में जो स्नान करेंगे। जी हाँ। आज हम लोग कहाँ कहाँ जाएंगे? पहले जाएंगे भक भक रेस्टोरेंट में। अच्छा जी, हाँ। वो हमने अपने पति से कह दिया है कि हम आज सर के साथ रेस्टोरेंट में जाने वाले हैं। अच्छा। हाँ। पति काम काज अच्छा से करता है कि नहीं? हाँ, बस वही घर का, और क्या करेगा। अरे तोरी बहिनी, ई तो ढोरा भैया कनिया छै, आ ई कोन मर्दाबा से मिल रहल छै? चलिए सर, हमने घर पे भी कह दिया है कि हम आज नहीं आने वाले, ठीक है ना? अब पूरी रात एंजॉय करेंगे अपने लोग, चलिए। मस्ती करेंगे। अरे तोरी बहिन, बुझक त केहन जमाना आबि गेलै। छी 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 छी। लोक से से परेशान छी आ मूसा से से परेशान छी, पूरा जाल के फाड़ि देलक हन। आ लगबै लए गेलहुँ हन आ सब माछ भागि जाइए। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन। गेलहुँ शौकसँ लगबै रे ढोरबा। हाँ बाबू। अमना की कहै छै? बैस हटऽ। बहू के किया ने समझाबै छी? कथी समझेबै? कपड़ा लत्ता पर एतेक जीन्स आ टी शर्ट पेन्है छौ से। ओ बाबू, ओ तऽ सरकारी नौकरी करै है आ आइ काल्हि के जुग के ओ फैशन भेलै, ओ जे पेड़ के नहि जेतै तऽ मैडम मैडम लोग कहबे नहि करतै। बाप के हुआबै के तोहर माय कहियो टी शर्ट पेन्हलकौ हन? है से तोहर बहू पेन्है छै। हाँ हो बाबू, हाँ। मैं तऽ गोइठा ठोकै छलै, हमर बाबू नौकरी करै हन तऽ अंतर नहि भेलै? आँय? बाप के हलुआ अंतर भेलै हन। जकरा नौकरी रहै छै से साड़ी पहिर के नहि जा सकै छै नौकरी करै लए। है तू हे हमरा सिखबै छ रे? बुझक बुझक बुझा के बुझा हमरा करै तऽ तू छह। बिना मतलब के डाँटि दै छक। केना नहि ए हेतै? ढोरबा। ओ की मनसुखा। कक्का? ठीक छै, ठीक छै। इएह सब सिखाबै छै घरवाली के? आँय, इएह सब सिखाबै छै? कथी सिखेलियै हन बहू के रे? आँय, केहन छिकै तऽ हमर बहू सरकारी नौकरी कऽ रहल हन। अरे तौर तरीका सिखाही, कहीं साड़ी वाड़ी पहिरतौ आ उ तऽ उ। कक्का, तू तऽ कहै छल कि हमर पुतहु नौकरी करैया, नौकरी करे जाइ है कन। आँय, अरे देखलियै हन एगो कौन सा मर्दावा था, दूसरा मर्दावा अनचिन्हार, ओकरा मोटरसाइकिल पर बैठ के हंसी उसी करते हुए गेल हन। है अरे तोरी के बाप रे बाप, सुनै छी रे ढोरबा? रे सुनै बाबू, छी? अरे उ दोसरा कोनो आदमी नहि। दोसरा कोई के? उ हमरा घरवाली के सर भेलै। बाप रे बाप, सर हेड सर। अल्लाह के पजिया के जेतै रे, पजिया के बैसतै। एकदम सही हैं? बात, पजियल का हाँ, पीछे निकल बैठ रे। के आलो कमर में जो हाथ दै है, जेना अगवा मियाँ बीबी, हाँ, ओकरा हाथ बाप दै रे में बाप, नाम घिना नहीं, नहीं, देलक। पजियल नहीं छलै, हटल छलै। इएह नाम सब घिना देख के देलक। एलियै हन। बाप रे बाप, ई की सुनि रहली हम? ई की ई सुनि की रहली सुन हम? रहल छी? ई तऽ खराब बात भऽ गेलै, ई तऽ खराब बात भेलै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, जाओ। अरे चलो। यहाँ पे सब लोग हैं, आपको कहना चाहिए, दिमाग उमाग है कि नहीं है? मेरा मोबाइल तो छूट गया, उस बेड पे रखा हुआ है। आपको बोलना चाहिए ना कि आपका मोबाइल छूट गया है। हाँ कहिए तो। अरे हम तुरी लोग छी। जा रहे थे, रास्ते से वापस आए क्या सर? हाँ, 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 अभी तक तो हम लोग मीटिंग में बैठ गए होते। एक मिनट रुकिए सर, मैं मोबाइल लेकर आ रही हूँ, ठीक है? जल्दी के चक्कर में छूट गया। क्या ठीक करते है हैं? बाबू, सोना जल्दी लेकर आना। ओके, डार्लिंग। रे मार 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 क्या कर छुआ रे? मार रे, मार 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 के छी? मार मार रे, मार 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 मार। देखो ए, देखो। मुंह के फुला के सीधा मुंह के से कुप्पा खा देबो। सीधा मुंह काट के खराब है बाबू, हम सोना तू कभी रे। अरे सारे हम उसका हेड है, हेड सर है। कथी है? करो छोड़, करो छोड़। कथी है तेरे? आय शायद तुम भूल रहे हो, हमसे आज तक मेरे कुछ ही नहीं। वजह से इसको नौकरी हासिल हुआ है, हैं? कैसे कैसे करके फर्जी सर्टिफिकेट बनवाए, मोटरसाइकिल लेकर पटना दौड़े, पटना से यहाँ घर दौड़े, कितना का तेल जल गया, और तब जाके इसको नौकरी दिलवाए हैं। ओ हमारा कॉलर पकड़ लिया, गिरवान पकड़ लिया। त तू जे पेट्रोल के पैसा तसील कर रहल छोकरा से? आँय? वो बात नहीं है, ये मेरे साथ रहती है, आती है जाती है, काम करती है, इसका मतलब ये नहीं कि गलत है। चलो तो सोना बाबू कहिएगा, सोना बाबू, सोना डार्लिंग, सोना डार्लिंग का मतलब समझ अरे है ना? प्यार से कहता है सोना ओ। बाबू। ए, सोना कहतै तऽ हमरा कहतै, हम ओकर सैह भेलियै, अहाँके किया कहतै? अरे तऽ अहाँके ओते ज्ञान हँ से अहाँके सोना बाबू? ज्ञान नहीं है हमको, हैं? डार्लिंग चलो ना, स्विमिंग पूल में स्नान करना है। अरे कुछ नहीं, नहीं, गठुला पकड़ के सीधा उल्टा गेल है। मार बाबू के छली फुल तोरा संगे नहाय गेलै। तोरा संगे नहाय गेलै। खिसका दे हड्डी, हाँ खिसका दे। नहीं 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 नहीं। क्या हुआ? के रस्सी पकड़ लिया आपका ससुर बड़ी हर कस के। मन, हाँ, भगवान जी के काटल चले जाइए ना तो वहाँ पे फोड़ देगा सीधा, समझ गए ना? लाठी आगे के दफा हो हुइया यहाँ से से। सीधा फोड़ देंगे हम। रे मनसुखा, गाड़ी के छीन ले, गाड़ियों के। गाड़ी के, हाँ, जाइ छी। जो तऽ- जाइ, चाबी ताबी सब छोड़े के छै। ठीक है। नहीं नहीं नहीं, हम जाते हैं, हम जा रहे हैं। अरे हम भी चलेंगे साथ में। नहीं नहीं, तुम नहीं तू जाएंगे। कहाँ? तू कहाँ? अरे नौकरी करबे ना। आपको कहीं नहीं जाना है। हाँ। नौकरी जाया भार में। नौकरी करे जा। हम अपने ये। कमाएंगे हम अपने घर नौकरी से। करबे तऽ घर के ना चलतै। ये तोरा पट्टी वाली, अरे किनको लाज लिहाज नहीं है? कथी के लाज ले? हाँ? अरे मिथिला के बेटी छी, मिथिला के नारी छी, साड़ी ई सब। साड़ी ताड़ी छोड़ के ई कथी पहनने छी? किनको अहाँ के शर्म नहीं झाँपू लागैया? ना ये, झाँपू ना। ससुर या सामने में। बाबू तऽ खड़ा है। गाँव घर में अथी भैंसुर सब देखे था, एनाहिते हाथ निक नौकरी लागैया। हम करबै कि नहि करबै? नहीं। कैला? आइ दिन के बाद अहाँके नौकरी नहीं करे के है। हम अपने मर्दवा भऽ कऽ काज करबै आ अहाँके घर में रखबै हम। एकदम कियाकि औरत सही घर बात, होइ है, घर सही के सोचल इज्जत। छै, एकदम सही सोचल ओकरा छै। घर में आब रखै छै। एलै अकल, आब। हाँ। अकल एलै। अच्छा। छोटा कहीं के रे, अब अकल एलौ। नहीं हन। मनसुखा सही देखो कहलक। ठीक है ना, घर द्वार चले हमहूँ देखो। हाँ, ठीक छै, ठीक छै, देख हाँ, लेबै हम अहाँ। चले एबै। केना ने घर द्वार चलै छै। अहाँ नौकरी से अहाँके नीक बड़े चलतै। मतलब कथी उदाम चलबै अहाँ आँय ना कटबै हमर के हमर बाप के। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन बाबू पुतौआ के। हाँ, तू दूटा जोड़ा बैल खरीद, उएह बैल के जे हम खेती में जाके कादो करबै आ उएह से रुपैआ कमेबै आ बहू के घरे में रखे के है, लेकिन नौकरी पर ठीक छै, दूगो बैल खरीद दै छौ, इएह से हर जोत जोत के आ कमाइ के छै इएह से। कियाकि हम सब इज्जतदार खानदान के लोग छी, इज्जत बचा के राखब। से नहि ने बुझै छौ तोर कनिया इज्जत की होइ छै से। तें दुआरे अब समझा के रखबै। अभी हमरा मनसुखा दिमाग खोलि देलक हन। एकदम सही बात। हमरा पर से विश्वास पैसा नहि होइ हटा छै। देलक हन। हाँ। हमरा पर विश्वास नहि। हाँ भाई। अब जेनाहिते कहलियै तेनाहिते हम करबै। एकदम सही। देख वैसे भी ना घर के कनिया घरे में पर्दा ही में नीक लागे छै, आ घर से बाहर गेलो घर के चौखट नंघाल गो तो सुनी उन से दून हो जाए छै। बुझली ना, ना कट जेतौ, पा गिर जेतौ, कतौ आब हो जाही के नहि रहबे। देबै, अब खुद अपने कमा के खियेबै। हाँ। बाबू हाँ। जा। चलै छियौ। जाई चल चल लऽ घर में जा लऽ जा। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आँय यौ सरकार, बहू के नौकरी भऽ जेतै के मतलब ई नहि ई कोनो मर्दबा छड़ा संगे जे है मोटरसाइकिल बैठे के घोड़ दौड़ करतै, इधर से इधर उधर से उधर। आँय घरवला कोनो वैल्यू नहि। यौ सरकार, औरत होइ घर के इज्जत, घर के पर्दा के चीज होइ छै, जते सेपरेट रहै छै घरमे ओते नीक रहै है। नौकरी करै है तऽ ओकरा जे है गाइडेंस करियौ, ओकरा पर ध्यान रखियौ जे कहाँ जाइ है, कहाँ उठै है, कहाँ बैठै है। ई नहि कि उदामे छोड़ि दियौ। सरकारी नौकरी तऽ करै है, एनाहितेमे खराब भऽ जाइ है औरत सब, नहि तऽ खराब भऽ जाइ है। ताहि दुआरे जेहन हमर बहु केलक तेहन काज अपने सब नहि करब।